देखू चाची, अहाँके लास्ट बार समझा रहल छी, अहाँ अपना बेटा के समझा लिअ, नहि तऽ मर्डर भए जायत। बाबू कथी केलक? ऊ तऽ पूछबे नहि करू जे केलक कथी। रे बता दी तो। बस कनिया के चटिए लए के भागि गेल। रे सार, कनि स्थिर से बोल ना, लोगे सुन लेता। काका हो काका, तोरा बेटा कथी ने भए गेलो? फोन लगाबा ने एकदम। रुक, लगाबै छियै। उठाइए। बाबू फोन केने छलो? हो बाबा हो, देखा ना हमरा कनिया के भूत लग गेलै। अंतर मंतर शतानी खोपरा भूत प्रेत की माँ के भोसरा बालक, जल्दी से कनिया खेस खोल। निकल जात रह हमरा घर से। जब तक थार लए के नहीं अबी तब तक हमरा घर में पैर नहीं राखियो। सर, हमरा सब दहेज में थार मांगे छै। उसमें टेंशन लेने के क्या बात है, 10 गो हवलदार के साथ थार भेज दे रहा हूँ। ससुरे दुआरी रे। समझू जी आबि गेलियै? आबू आबू, बैठू बैठू। बैठी गेलै ससुर। बचिया पैर न या। कहाँ गेली, किए भेली सुहवे से कनिया। लेन देन के बात तो फाइनले भए गेलै, आब कहू बारात कते लए के जेबै? दूध समधी जी, इहो कोनो बात कहे वाला छै? मिला जुला के 250 भए जेतै। मार बही के, जते के बहन है ओते के लहटी। हम अपना बेटी के बियाह तियाह नहीं करबै, जाओ एतऽ से। लाले ओढ़ौलवा के है। प्रदीप, चल ना सगरा मेला देखे लो। हम आइ नहीं जेबो, कपड़ा नहीं धोल छै, काल्हि जेबो। ले ठीक छै, काल्हि जेबै। दुर्गा माँ के मूर्ति लो रे छौरा सुन। रे बुआ रे, पूरा गाम में काजर के टीका लगा के घूमे छै, कथी भेलै? नहीं बुझल, 10वीं के कल स्थापन छियै। कल स्थापन पड़लै तऽ कथी भए गेलै? जब डनिया ही घोप घोप करता ना तब तोरा पता चलता। बोलो भैया, दुर्गा पूजा के चंदा कते लिख दियो? ए एनाहिए के चंदा मांगे छै? बाप रे, ले लिख ले 151 रुपया। है की कहबो, गया लथार मार देने रे। देवी मैया की, देवी मैया की। बौआ, एहि बेर चंदा कते लिख दियो? लिख दो ने 51 रुपया। 51 रुपया से नहीं होतो, 5000 लगतो। नहीं मानबो तो लिख दो 501 रुपया। ले ले, ठीक छै, शाम में प्रोग्रामो छै, सही टाइम से देखे ले चले आइहो। कृष्णा, भौजी से चंदा मांगता। भौजी, कते लिखवा दियो? लिखबो 151 टका। तो टाइम नहीं छै, जल्दी बोला चंदा कते लिख दियो। रे सार, टाइम नहीं छै तऽ पैसा मांगलियै, ही कथी लो?